ये तऽ पाइ कौड़ी व्यवस्था कऽ के भेजियौ ने। आ नयका घरारी पर पिलर गड़बै लए कते दिन भेलै से पहिने कहियौ। अहाँ कहलियै जे 1 महीना भऽ जेतै, पिलर धँसि जेतै नीक जकाँ, तकरा बाद जे छै ऊपर सोचल जेतै चदरा राखल करकट राखल। आँ आब तऽ ई नीक जकाँ धँसि तसि गेल छै खूब बढ़िआँ से। 1 साल हुअ के हुअ वाला छी, आब 1 साल भऽ गेलै, ताहि पर चदरा रखबै। ओकरा बाद नीचाँमे कहै छै जे ईंटाके न्यू जकाँ दऽ के आ सोरा घर एहिमे माटिके नोर फेकवा देबै तऽ से नहि होतै। ये धीरे धीरे आब तऽ देखियौ ई पिलर गड़ेला 1 साल भऽ गेलै, तऽ आब अहाँके मर्जी की, आब करकट धऽ दियै तऽ नीचा फेर 1 साल बादे करबै ना। बेटाके बियाह छी माथ पर सवार, बुझली ना? किछो नहि, तरकारी तरकारी किछो नहि केने छियै। एहिमे भगवानके पूजा करब नीक जकाँ कि पहिनेसँ उपजा बाड़ी सब किछु करे लागू? बेटाके बियाह करब, जँ करकट चढ़ि गेलै कि बेटाके बियाह जेम्हरसँ लड़की नीक भेटतै तेम्हरेसँ लिअ दिअ बला तेम्हरेसँ कऽ लेब। हँ बहिन कहने रहै, गेल लिअ करबे बेटाके बियाह। एकटा लड़की छी लेकिन ओकरा भाय नहि छी, तऽ बेटाके हम अपना बिना सारवला घरमे बियाह करू? आँय से कहियौ तऽ? आँय ना, सार रहतै, सारि रहतै, सरोजनी रहतै तऽ घरमे करबै की? आँय एकटा आरो ऊपरसँ चढ़तै आ सीधा नीचासँ लऽ के ऊपर जे छै करकट ससार देतै, ठोसगर नीक एकटा घर होय। बीचे बीचे घेर देबै तऽ 2टा भऽ जेतै। हँ ये ए अहाँके कहने आटाके आटा चक्की मिलबै सब छी। बुढ़बा तोहर दिमाग काज नहि करै छौ रे, तऽ हमरा से लेल कर ने दिमाग। पाइ पठाउ, चदरा ऊपर चढ़ा के एहि घरके कऽ दै छियै नीक जकाँ। अङ्गनामे हम की आब रहू? आब एतहि रहबै। आब बेटाके बियाह करबै तऽ पुतोहु रहतै अङ्गनामे ने, दुनू बुढ़बा बुढ़िया एतहि बैसल रहबै। ठीक छै, राखै छी की? हँ घरारिए पर छियै। हँ रास्तो जी से टाटी ताटी बेर देबै की, पाइ कौड़ी होतै तऽ 5 इंचीके देवाल सेहो मारि देबै की। एना बैसऽवला छियै? खाली अहाँके जेना जेना कहै छी तेना तेना पाइ पठेने जाउ। लिअ ठीक छै, जाइ छी तऽ हमहूँ मुँह तूँह धोएब, नहायब, पूजा पाठ करब। ठीक छै, 2-3 फेराके अबै छियै, चलि जाइ छी। ठीक छै तऽ राखू राखू, घर जाइ छी।